नमस्कार, हम स्नेहा झा, अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। आइ हमरा सब बात करब चर्चा के केंद्र में बनल 24 घंटा में लगभग हमरा लगैया सोशल मीडिया पर पूरा तरह से पसरि गेल एकटा विषय, एकटा व्यक्तित्व तेज प्रताप यादव पर। तेज प्रताप यादव और हुनकर नवका टटका रिलेशनशिप जे काल्हिसँ यानी शनि दिनसँ चर्चा के विषय बनल अछि। हुनकर फेसबुक अकाउंट पर एकटा पोस्ट, तकर डिलीट भेनाइ और फेरसँ रिपोस्ट, तकरा बाद एक्स हैंडल अकाउंटसँ हुनकर सफाई जे हमर अकाउंट हैक कऽ लेल गेलै और फर्जी फोटो लऽ कऽ एडिट कऽ कऽ एकरा अपलोड कयल गेल। और एहि सबके बीचमे आरजेडी सुप्रीमो लालू प्रसाद यादवके फेसबुक अकाउंटसँ आइ एकटा पोस्ट होइत अछि जे ओ अपन पुत्रके, ज्येष्ठ पुत्र तेज प्रताप यादवके परिवार और पार्टीसँ 6 सालके लेल निष्कासित कऽ रहल छथि। तऽ आखिर जे तेज प्रताप यादव अपन बातसँ हटि गेलथि, जे सफाई देलथि है जे हुनकर फेसबुक अकाउंटसँ गलत पोस्ट भेल, और आइ आरजेडी सुप्रीमो लालू प्रसाद के पोस्ट अपना आप में कॉन्ट्राडिक्टरी छै, तऽ आखिर की सच छै वा की झूठ, हरेक बिंदु पर हमरा सब आइ बात करब। और बात करऽ लेल स्टूडियो में हमरा संगे बैसल छथि चैनल के एडिटर ललित नारायण झा सर। हमरा सब हरेक बिंदु पर विस्तारित रूपे बात करब। सर, आजुक लालू प्रसाद यादव के जे पोस्ट छनि और ई पूरा प्रकरण के कोन हिसाबे देख रहल छी? देखियौ, मामला जे छै, हालाँकि एहिपर बात करैसँ पहिले एकटा बात कही जे ई अपना देशमे लोकके अभिव्यक्तिके आजादी छै। के किनकासँ प्रेम करता, के किनका सङ्गे रहता, के किनका सङ्गे नहि रहता, ई हुनकर निजी अपन विचार छनि आओर कोनो व्यक्तित्वके, कोनो व्यक्तिके निजी जीवनमे ककरो ताक झाँक करबाक अधिकार नहि छै। ई हमर अपन मानब अइ। लेकिन ओहिमे फेर बात ई भऽ जाइ छै जे अहाँ केहन तरहक लोक छी, अहाँ कोन तरहक जीवनमे रहि रहल छी। तऽ अहाँ हाई प्रोफाइल लोक छी, बिहारके दू दू टा मुख्यमन्त्रीके अहाँ पुत्र, ओहिके बाद अपने अहाँ वर्तमानमे विधायक, पूर्वमे बिहारके स्वास्थ्य मंत्री सन गुरुत्वपूर्ण मंत्रालय, ताहिके बाद पर्यावरण मंत्रालय। तऽ एकटा हाई प्रोफाइल पार्टीके अहाँ लोक भऽ जाइत छियै आओर तकरा सङ्ग सङ्ग जे छै से पूर्वमे जे अहाँ किछु, अहाँके किछु कृत रहल अइ से विवादित रहल अइ, बहुचर्चित रहल अइ। तऽ ताहिमे पहिले अपने जेना कहलियै जे तेज प्रताप यादवके फेसबुक अकाउंटसँ एकटा पोस्ट अबैत छनि आओर 10 मिनटके अमूमन जे छै से 10 मिनटके समयमे ओ डिलीट भऽ जाइत छै। आओर एखनका समयमे जखन स्क्रीनशॉटके जमाना छै तऽ हमरा लगैए जे 1 मिनट बहुत ज्यादा छै आओर 10 मिनट तऽ 10 मिनटमे तऽ पूरा कतेक ब्रेकिंग न्यूज निकलि कऽ चलि जाइ छै। तकरा बाद ओ पोस्ट रिपोस्ट होइ छै आओर रिपोस्ट भेलाके बाद ओ 2-3 घण्टा रहै छै आओर 3-4 घण्टाके बाद जे छै से फेसबुक अकाउंटपर जे छै से ओ पुनः सफाइ नहि अबै छै। सफाइ कतऽ अबै छै? तऽ एक्स हैंडल, जकरा पूर्वमे ट्विटर कहैत छै, जँ ओएहपर सफाइ अबितै तऽ ई चीज नहि लिखल जैतै जे ई चूँकि हमर अकाउंट हैक भऽ गेल या फेर एहन तरहक बात या फेर ई आर्टिफिशियल इंटेलिजेंस ए आई के माध्यमसँ फोटोके मॉर्फ कऽ कऽ या फेर अलग तरहसँ जे छै से डीप फेक या एहन तरहक जे चीज छै ताहिसँ ई चीज कयल गेलै। तऽ ताहिके लेल ओकर चुनाव कतऽ कयल गेलै? तऽ एक्स हैंडलके चुनाव कयल गेलै। ई बहुत जे केओ गोटा ज्ञान देने हेतनि तेज प्रतापके, ई बहुत शातिराना चीज भऽ सकै छै। तऽ ओहिठामसँ ई बात एलै। हालाँकि एहिमे दूटा चीज छै जे ई पोस्ट के केलकै, तेज प्रताप यादव अपने केला या फेर जे सो कॉल तथाकथित जे अनुष्का यादवके नाम आबि रहल छनि हुनका द्वारा कोनो जोर जबरदस्ती भेलै, जे एहिमे लिखल गेल छै जे 12 सालसँ हमरा सब रिलेशनशिपमे छी। तऽ रिलेशनशिप अगर 12 सालके छै तऽ भऽ सकै छै ओहि लड़कीके तरफसँ एहन बात होइ जे भाइ एतेक दिनसँ अहाँके सङ्गे हम छी आओर हम एहि चीजके कन्टिन्यूटीमे आगाँ लऽ कऽ जाय चाहै छी, बढ़ाबऽ चाहै छी, हम अहाँ सङ्गे विवाह करऽ चाहै छी। तऽ एकटा तऽ ई बात भऽ सकै छै। फेर ओहिमे किछु आओर एहन वीडियो छै जाहिमे की कहि सकै छी, जाहिमे लड़कीके देखा रहल छै जे सिन्दूर कयल छै, तेज प्रताप यादवके किछु इंटीमेट जे छै से ओहिमे सेहो सीन्स छै। तऽ एहि तमाम तरहक चीजके बीचमे पार्टीके फजीहत होइ छै, थूथू होइत छै आओर लालू यादवके जे क्लैरिफिकेशन, जे सफाइ अबैत छनि, हालाँकि ता धरि बहुत देर भऽ गेल रहै छै। आओर जाहि नैतिकताके बात, जाहि समरसताके बात लालू यादव करैत छथि, हमरा लगैत अछि जे ई कनेक हमरा एक रत्ती अनकठाइन जरूर लगैए। कारण एहि दुआरे जे जँ एहिठामसँ दूटा विषय, दूटा बात निकलि कऽ अबै छै जे पहिल बात जे जँ रिलेशनशिपमे अगर अहाँके बच्चा अइ तऽ एना तऽ नहि भऽ सकै छै जे माय बापके नहि बुझल हेतै। आओर ओहोमे कोन माय बाप, जे दुनू माय बाप बिहारके पूर्व मुख्यमंत्री रहल छथि, एतेक बड़का पार्टीके नेतृत्व कऽ रहल छथि, माताजी एखनो जे छै से बिहार विधान परिषदमे नेता सदन छथिन पार्टीके। तऽ एहि तमाम तरहक चीजके बादमे अगर हुनकर बेटाके कतहु प्रेम प्रसङ्ग छनि आओर ई बात माय बापके नहि बुझल छै, तऽ ई हमरा कने अपच जेना बुझना जा रहल अइ। आओर ठीक छै, समय 12 सालसँ, तऽ ओहिके बाद फेर अहाँ तेज प्रताप यादवके अगर प्रेम प्रसङ्ग छलनि तऽ फेर अहाँ ऐश्वर्या रायसँ हुनकर विवाह किया करबै छियनि? ऐश्वर्या रायके तऽ इहो अहाँके बुझऽ पड़त जे दरोगा राय, अर्थात लालू यादवसँ पहिले बिहारके ओ मुख्यमंत्री रहल छथि, तिनकर पुत्र छथिन चंद्रिका राय। तऽ चंद्रिका राय सेहो अपनो राजनीतिक लोक छथि, ओहो जे छै से सदनके लोक रहि चुकल छथि। आओर तकरा बाद जे छै, अगर हम सही रही तऽ शायद सम्भवतः जे छै से ओहो हुनको राजनीतिक करियर रहल छनि, आओर हुनकर पुत्री रहै छथिन ऐश्वर्या राय। आओर ऐश्वर्या रायके सङ्गे विवाह भेनाइ, धूमधामसँ विवाह भेनाइ, आओर ताहिके बाद फेर जे छै से जे एलिगेशन, जाहि तरह ऐश्वर्या ओहिठामसँ निकलै छथि ई कहै जे राबड़ी देवी हमरा केश खींच कऽ मारलनि या ई केलनि, तऽ ईसभ बड़ा हास्यास्पद चीज जे छै से बिहार देखने छै। आओर ओहिके बाद मामला सब जुडिस छै, मामला कोर्टमे चलि रहल छै, एलिमनीके बात भऽ सकै छै। तऽ एहि बीचमे फेर एहन तरहक ई बम फोड़ि देनाइ या बम फूटि गेनाइ, हमरा लगैए जे तेज प्रतापके लेल सेहो, ओहि न्यायिक लड़ाइके लेल सेहो आओर लालू यादवके लेल सेहो ई बहुत जटिल जे छै से एकटा समय छनि। आओर अबैवला 2, 4, 5 महीनाके बाद चुनाव छै, तऽ बस अहाँ देखैत हेबै फेसबुकपर या फेर तमाम सोशल साइट्सपर एहि बातके लिखल जा रहल छै जे जँ अहाँके अपन परिवार नहि सम्हरि रहल अइ तऽ फेर अहाँ बिहारके बदलैके की बात कऽ रहल छी। हालाँकि नेता प्रतिपक्ष तेजस्वी यादवके सेहो बयान अयलनि हेँ जे भाय हमर काबिल छथि, एडल्ट छथि, अर्थात वयस्क छथि, आओर हुनकर अपन निर्णय लेबाक जे छै से पूर्ण अधिकार छनि। लेकिन एहि तमाम तरहक चीजके बीचमे जे डैमेज कंट्रोल करबाक कोशिश लालू यादव द्वारा भेलनि हेँ, हमरा लगैत अछि जे समय बहुत बेसी भऽ चुकल छै। आओर एहन नहि छै जे तेज प्रतापेटा प्रेम प्रसङ्गमे छलाह हेँ, तेजस्वी सेहो प्रेम प्रसङ्गमे छलथि हेँ। आओर ओ तऽ दोसर धर्मसँ जे छै से कोनो क्रिश्चियनसँ, क्रिश्चियन लड़कीसँ विवाह केने छलथि हेँ। तऽ पार्ट परिवारके ई चाही छलै जे दोसर बेटाके अगर अहाँ प्रेम स्वीकार कऽ सकै छियै तऽ पहिल बेटाके सेहो करबाक चाही। जँ प्रेम छलै तऽ विवाह नहि करबितियै, आओर जँ विवाह भेलै तऽ फेर दाबन चापन तऽ जे छै से हेबाक चाही छलै जे एहन तरहक चीज नहि होइ, ककरो जीवन बर्बाद नहि होइ। तऽ हमरा लगैए जे बहुत देर भऽ गेलै लालू यादवके सफाइ अबैत अबैत, जे छै से बहुत विलम्ब भऽ चुकल छै। एकटा तऽ सर अहाँ बहुत नीक बात कहलियै जे छोट पुत्र सेहो हुनकर प्रेम प्रसङ्ग कऽ कऽ विवाह तक ओहि सम्बन्धके लऽ गेलखिन, आओर लोक सेहो अपन टिप्पणीमे या फेर अपन रायमे ई चीज लिख रहल छनि जे अगर हुनका किछु शिक्षा अपन अनुजसँ सेहो लेबाक चाही, अगर प्रेम केला तऽ फेर ओकरा सम्बन्धके विवाह तक किए नहि। तकरा बाद हम आजुक जे पोस्ट छनि लालू प्रसाद यादवके, ओहिमे बहुत रास भारी भरकम शब्दके प्रयोग भेल छै, जे नीतिके अवहेलना, तकरा बाद सामाजिक संस्कार या फेर बहुत रास चीज ओ प्रयोग केलथि हेँ। तऽ हुनकर जे पर्सनालिटी छनि ताहिसँ कतेक समानता ई चीज राखि रहल अछि या फेर नहि राखि रहल अछि, एहि चीजपर हम जानऽ चाहब। देखियौ, होइ की छै तऽ जे किछु बात निकलि कऽ अतै ताहिपर बहुत गोटाके ई चीज अपच हेतनि। आओर खास कऽ जे एहिबेर जे पहिल बेरके जे मतदाता छथि, जे 18 सालके हेता, तऽ कमोबेश 90के दशक हुनका नहि पता हेतनि। लेकिन हम अहाँ सबके लऽ कऽ चलब, 90के दशकमे लऽ कऽ जाय चाहब जे मीसा भारतीके जखन विवाह होइ छनि तऽ ई सर्वविदित छै, ई प्रायः तमाम तरहक लोकके हरेक मीडियामे ई खबरि छै। आ जे केओ गोटा छथि जे भऽ सकै छै हमरा सबके आलोचना करता, तिनको लेल ई रिकमेंडेशन छनि जे अहाँ तमाम तरहक जे छै से यूट्यूब या अदर जे प्लेटफॉर्म्स छै या जे आर्काइवमे जे न्यूज़ छै तकरा खंघालि कऽ देखिए। तऽ मीसा भारतीके विवाहमे पटनामे कोन तरहक तांडव कयल गेलै, केना जे छै से फर्नीचर मॉल्ससँ, डिफरेंट डिफरेंट फर्नीचर मॉल्ससँ फर्नीचर ओहिठामसँ आनि लेल गेलै। आओर ओहि टाइममे हुनकर दुनू सार साधु यादव आओर ओहिके बाद सुभाष यादव, हालाँकि आइके डेटमे दुनू सार बहुत अगेंस्ट छनि आओर इहो प्रकरणपर दुनू बहुत मुखरतासँ, खास कऽ साधु यादव बहुत मुखरतासँ बाजि रहल छथि। ओ समय पप्पू यादवके रहै, ओ समय एहिठाम शहाबुद्दीनके छलै। तऽ ओहि ओहि समयके जे चीज छै ओ सिर्फ नहि सिर्फ फर्नीचरके बात होइ छै, पटनाके तमाम गाड़ीके जे बड़का बड़का शोरूम रहै ताहिमेसँ सभटा गाड़ी उठा लेल गेलै। तऽ एहि जगहपर नैतिकताके बात केनाइ हमरा लगैए जे लालू जीके मुँहसँ ई अपच छनि। कारण ओहिके बाद सिर्फ एकेटा बात नहि, ओहिके बाद कथित रूपसँ जे छै से फेर एकटा इहो बात अबै छै जे हुनकर एकटा बेटीके सङ्गे एकटा, हालाँकि बात तऽ मीडिया प्रेमके बात कहि रहल छलै लेकिन हम दोस्तिए मानब जे कि कहल गेलै, तऽ एकटा युवा रहै छथि जे बी I T मिश्राके सम्भवतः ओ छात्र रहै छथि, आओर दुनूके एकटा फोटो अबै छनि, एकटा फोटो बाहर बाहर अबै छनि, हालाँकि तखन तऽ वायरल शब्द कहिकऽ कोनो चीज नहि छलै, आओर बादमे ओहि युवाके जे सर्कमस्टांसेस जे रहल होइ, लेकिन ओहि युवाके लाश होइत छै कोनो राँचीके एकटा झरनामे, एकटा मतलब वाटरफॉलमे जे छै से ओकर सन्देहास्पद मतलब स्थितिमे अवस्थामे लाश भेटैत छै। ओतबे नहि, हमरा सब सन जे लोक हेता या हमर जे सीनियर्स हेता पत्रकारिताके, तऽ लालू जी ओहि समयमे रेल मंत्रालयके जिम्मा निभा रहल छलखिन हेँ, रेल मंत्री छलाह हेँ, आओर ई दुनू भाय जे छै से डी पी एस आर के पुरमके छात्र छलाह हेँ। आओर ओहि जगहपर की भेलै तऽ सेहो एकटा बहुत बड़का बात छै जे तेज प्रताप आओर तेजस्वीके सङ्गे जे छै की बात भेलै। हालाँकि रातो रात जे छै तमाम मीडियासँ ओहि खबरिके उतारि देल गेलै, कतहु ओ खबरि नहि छै, लेकिन चीज तऽ बहुत रास भेल छै। तऽ फेर नैतिकताके बात, ओहिके बाद फेर एम बी बी एस के बात होइत छै, मिशा भारती जे छै से बाय प्रोफेशन डॉक्टर छथि, हुनका टॉप कऽ गेनाइ, तऽ बहुत रास एहन चीज छै। फेर लैंड फॉर जॉबवला मामला आबि जाइ छै। तऽ नैतिकताके जहाँ तक बात छै तऽ हमरा लगैए जे ई कतहुसँ जे छै से लालू जीके लेल ई उचित नहि छनि। हालाँकि एकटा अभिभावकके रूपमे, एकटा माता पिताके रूपमे, चूँकि हमहूँ सब अभिभावक छी आओर लालूजी सेहो अभिभावक छथि, तऽ एकटा अभिभावकके रूपमे जे हमर सिम्पैथी, जे हमर सहानुभूति से हुनका सङ्गे अइ। लेकिन एकरा बावजूदो जे छै से ई आलोचनाके पात्र लालूजी तऽ हेबे करता, ओहि दुआरे हेता जे बिहारके पूर्व मुख्यमंत्री रहल छथि, अपना पार्टीके एखनो जे छै शीर्षस्थ नेता छथि। राबड़ी जीके ई दायित्व बनैत छलनि जे हुनका पर हुनकर पुतोहु आरोप लगा कऽ गेलखिन तऽ ओहि चीजके क्लैरिफिकेशन हेबाक चाही। लेकिन एहि तमाम तरहक चीजके बीचमे जे छै से अबैवला समयमे जे इलेक्शन छै ताहिमे ई तऽ पार्टीके डेंट लगेबे टा करतै। हालाँकि कतबो जे छै से अहाँ किछु कऽ दियौ, परिवारसँ निष्कासित कऽ दियौ या फेर पार्टीसँ निष्कासित कऽ दियौ, चीज जे जुड़ि गेलै, तेज प्रताप यादव लालू यादव राबड़ी देवीके पुत्र छथि, एहि बातके तऽ केओ गोटा नहि खतम कऽ सकैत अछि। निष्कासन हुनका आइ भेलनि हेँ, बेदखल ओ आइ करबाक दावी कऽ रहल छथिन, लेकिन एतेक टाके उम्रमे आइ काल्हि तक जे छै से सभगोटा सङ्गे छलाह हे। आओर चीज एहनो नहि छै। एकटा चीज अहाँके स्नेहा हम आओर बताबऽ चाहब जे जखन ऐश्वर्या रायवला प्रकरण भेलै तऽ तखन जँ अपने ध्यान देने हेबै या फेर पुनः जे छै से मीडियाके मित्रके एहि बातके पता छनि जे ई उएह समयमे जे छै से ई बात ऐश्वर्याके द्वारा सेहो या फेर कथित रूपसँ मीडियामे एहन तरहक चीज एलै जे तेज प्रताप चूँकि धार्मिक प्रवृत्तिके लोक अपना आपके कहै छथिन, कृष्ण भक्त कहै छथिन, तऽ वृन्दावन हुनकर एनाइ गेनाइ जे छै से लागल रहै छलनि। तऽ ताहिमे जे छै से ई बात कहल जाइ छलै जे वृन्दावनमे हुनका कोनो लड़कीसँ सम्बन्ध छनि आओर ओ ताहि दुआरे बराबर ओहिठाम जा रहल छथि। तऽ भऽ सकै छै उएह अनुष्का होथि। आब ई पोस्ट के केलकै ई एकटा बात छै। हालाँकि एहि चीजके लालू जीके जे ई स्टेटमेंट एलनि ताहिसँ पहिले अगर ई बात हमरा सब केने रहितहुँ तऽ हम एकटा क्राइम रिपोर्टरके रूपमे, एकटा क्राइम जर्नलिस्टके रूपमे एहि चीजके इन्वेस्टिगेशन करितहुँ, एकर जे एकटा क्राइम इन्वेस्टिगेटर जे इन्वेस्टिगेशन करै छै ताहि रूपमे। कारण एहि दुआरे जे अगर ओ आरोप ओहिठाम लगायल गेलै जे ई डीप फेक भऽ सकै छै, आर्टिफिशियल इंटेलिजेंस भऽ सकै छै या मॉर्फ कयल वीडियो हेतै या फेर हमर अकाउंटके हैक कऽ लेलक, तऽ कोन I P एड्रेससँ भेलै, कतयसँ भेलै। हालाँकि एहि चीजमे बहुत माइन्यूटली ध्यान राखल गेलै, खास कऽ ओहि चीजके जे अगर फेसबुकपर पोस्ट भेलै तऽ क्लैरिफिकेशन जे छै से फेसबुकपर नहि भेलै, ओ एक्स हैंडलपर जाकऽ भेलै। लेकिन हमरा लगैए जे लालू परिवारके लेल, राबड़ी देवीके लेल, तेजस्वी यादवके लेल, तेज प्रताप यादवके लेल ई जे इश्कवला बम छै से बहुत मुश्किल होइवला छै। सर, ई पहिल बेर नहि छै जखन तेज प्रताप यादव अपन छोट छोट हरकतसँ न्यूज़ हेडलाइनमे आबै छथि आओर लगातार अधिकतर हमसभ देखैत रहै छियनि जे किछु ने किछु क्रियाकलाप हुनकर चलैत रहै छनि। लेकिन आब जे इलेक्शन आबऽवला छै, बहुत कम समय बाँकी रहि गेलै आओर हमरा लगैए 5-6 महीनाके अन्तर छै एखन इलेक्शनमे, तऽ ई कतेक एकर प्रभाव ओहिपर पड़तै आओर केना देख रहल छियै फेर एहि चीजके? देखियौ, सीधे सीधे लोक ई लिखनाइ शुरू कऽ देलकै जे ई माय बहन योजना इएह छियै राष्ट्रीय जनता दलके। आओर बिल्कुल सही बात छै जे जखन अहाँ देखियौ, पहिले हम अहाँके कहलहुँ जे के ककरा सङ्गे प्रेम करतै, के ककरा सङ्गे विवाह करतै, ककर ककरा सङ्गे डाइवोर्स हेतै, की हेतै नहि हेतै, ई लोकके व्यक्तिगत बात छै। लेकिन अहाँ सार्वजनिक जीवनमे रहैवला लोक छियै, अहाँ नीति निर्माता छियै, अहाँके लोक जे छै से पथ प्रदर्शक मानैत अछि, अहाँ एहि राज्यके गुरुत्ववला पदके निर्वहन कऽ चुकल छी, तऽ ताहि परिस्थितिमे अहाँके बात हेडलाइन्स तऽ बनबे टा करतै। लेकिन ओहि तमाम तरहक चीजके बीचमे आब ई लिखल जा रहल छै जे जँ लालू यादव, जँ तेज प्रताप, जँ तेजस्वी यादव, जँ राबड़ी देवी अपन परिवारके नहि सम्हारि सकै छथि, जँ मीसा भारती, जँ रोहिणी आचार्य अपन परिवारके नहि सम्हारि सकै छथि, तऽ फेर माय बहिन योजना कतऽ आओर बिहारके लोकके जे छै से अहाँ नैतिक मूल्यके पाठ केना पठेबै पढ़ेबै। एक तरफ जे छै से दुनू हुनकर जे सार छनि से सार लगातार हमलावर छनि, आलोचना कऽ रहल छनि पछिला कतेक कतेको दिनसँ। लेकिन ओहि तमाम तरहक चीजके बीचमे हमरा लगैत अछि जे लालू यादवके लेल ई एकटा एहन तरहक जे छै से किंग कर्तव्य विमूढ़वला जे छै से दुविधावला स्थितिमे लालू जी आबि गेल छथि, जाहिठामसँ हुनका पार्टी बचेनाइ, परिवार बचेनाइ आओर अपन छवि बचेनाइ, कतबो क्लैरिफिकेशन दऽ देथिन लेकिन जे चीज भेलैए से भेलैए। आब एहिठाम एकटा बात आओर निकलि कऽ आबि सकै छै जे ऐश्वर्या अगर चाहथि तऽ एकर लीगल एस्पेक्ट सेहो निकलि कऽ आबि सकै छै। मामला जखन सब जुडिस छै ताहिमे जाहि तरहक फोटो एलै, जाहि तरहक चीज एलै, अगर ओ चाहथि तऽ हमरा लगैए जे न्यायालय एहिपर संज्ञान लैत जे छै से तेज प्रताप यादवके खिलाफ किछु कानूनी चीज सेहो ओहिठामसँ निकलि कऽ आबि सकै छै। एहि वार्तालापमे सर इहो एकटा वैल्यूबल पॉइंट छै जे एकर लीगल बेनिफिट ऐश्वर्याके भऽ सकैत छनि, अगर ओ चाहथि तऽ एकर लाभ ओ लऽ सकैत छथि आओर हुनका जरूर भेट सकैत छनि। लेकिन हम किछु एकटा आओर अन्तिम सवाल अहाँसँ पूछऽ चाहब जे कतेक जरूरी छै जे पॉलिटिक्सोमे शिक्षित लोक आबथि, कियाकि प्रोटोकॉल केना मेंटेन कयल जाइ छै या अहाँ जाहि पदपर छियै तकर गरिमा केना अहाँ मेंटेन करबै, से किछु हद तक शिक्षा ओकर प्रभाव जरूर दै छै। तऽ तकरा विषयमे हम जानऽ चाहब सर जे तेज प्रताप यादव या फेर तेजस्वी यादव ई सब अगर हमरा लगैए कि शिक्षा अगर हिनका सबमे रहनि या एहि तरहक जे नेता सब छथि जे पदपर छथि तिनका सब लेल कतेक जरूरी छै? देखियौ, सिर्फ ई तेजस्वी या तेज प्रतापके बात नहि छनि। एखन 2 दिन पूर्व जे छै से एकटा वीडियो बहुत ज्यादा वायरल भेलै। मध्य प्रदेश भारतीय जनता पार्टीके एकटा नेता होइ छथि मनोहर धाकड़, आओर हुनकर जे एकटा विवादित जे वीडियो अयलनि हेँ तऽ ओ पूरा खलबली मचा कऽ राखि देने छै। जे चीज जे सार्वजनिक जीवनके जे चीज छथि, जे चीज पर्दामे छै, ओ अहाँके संविधान अहाँके अधिकार दैत अछि, अहाँ पर्दामे ओ चीज करू, अहाँके केओ रोक टोक नहि करैत अछि। लेकिन जखन अहाँ सार्वजनिक जीवनमे अबै छियै आओर सार्वजनिक जीवनमे अयलाके बाद जखन लोक अहाँके, पहिले कहलहुँ एहि चीजके जवाब हम पहिले दऽ चुकल छी जे बिल्कुल जे नीति निर्माता सब छथि, जे पथ प्रदर्शक सब छथि, जिनका लोक अपन आदर्श बुझैत छनि, जाहि जगहसँ कोनो चीजके इम्प्लीमेंटेशन भऽ सकै छै, तऽ ताहि जगहपर ताहि तरहक लोकके द्वारा अगर एहन तरहक कुकृत्य या घृणक कोनो काज कयल जाइ छै तऽ हमरा लगैत अछि जे एहिके दूरगामी प्रभाव पड़बे करतै। आओर बिल्कुल जे छै से एहिमे ऐश्वर्याके जे हाथ छनि, ओ हुनकर जकरा अपर हैंड कहै छियै, हुनकर हाथ जरूर जे छै से मजबूत भेलनि। अगर ओ चाहथि तऽ न्यायालय एहिपर संज्ञान लऽ सकै छथि। आओर चूँकि भारी भरकम मामला छै आओर कोनो भी रूपमे चाहे कतबो डैमेज कंट्रोल कऽ लेल जाय तऽ माय बहन योजना पर एकर प्रभाव तऽ पड़बे करतै। जखन अहाँके घरमे देखियौ 2018, 19, 20 के बाद के जे बात छै या फेर तेज प्रतापके विवाहके बाद जे ओ प्रकरण भेल रहै, ओहि प्रकरणके पूरा एक बेर फेरसँ जे छै से जहिना ई गाछ हरियर छै तहिना ओ चीज हरियर भऽ गेलै। जे जे ऐश्वर्या राय द्वारा ई आरोप लगेनाइ जे राबड़ी देवी हमरा अपनेसँ जे छै से केश खींच कऽ मारने छथि, तऽ ओसभ चीज आब पुनः जे छै से प्याजक खोँइचा जेना परत दर परत निकलैत जेतै। फेर एक बेर कहि रहल छी जे प्रेम केनाइ कोनो खराब नहि छै, लेकिन केहन परिस्थितिमे करबाक चाही आओर केना करबाक चाही ई लोकके तय करऽ पड़तै। जहन सार्वजनिक जीवनमे छी तऽ बाहरी जे अहाँके आवरण अइ, जे अहाँके बाहरी भाव भङ्गिमा अइ, तकरा संयमित राखी आओर बाँकी घरमे के की करै छै तकरा केओ देखऽ नहि जा रहल छै आओर ई अधिकार सबके छै। लेकिन हम पुनः एक बेर जोर दऽ कऽ कहब जे चाहे ओ सामाजिक रूपे होइ, पारिवारिक रूपे होइ या पार्टीके रूपे होइ या राजनीतिक रूपे होइ, नहि सिर्फ लालू प्रसाद यादव राबड़ी देवीके लेल अपितु तेजस्वी यादवके लेल सेहो जे छै से ई एकटा एहन हड्डी भऽ गेल छनि जकरा नहि ओसभ उगील सकै छथि आ नहि घोटि सकै छथि आ नहि बाहर निकालि सकै छथि। एहन तरहक बात छै, नहि घोटि सकै छथि आ नहि उगील सकै छथि। सोशल मीडिया के एहि बहुचर्चित विषय पर हमरा सब एकटा छोट छिन बातचीत अपने लोकनि तक लऽ कऽ अयलहुँ हेँ आओर हमरा लगैत अछि कि ककरो जीवनमे के किनकासँ प्रेम करता या फेर के किनकासँ विवाह करता ई हुनकर व्यक्तिगत बात छनि, लेकिन अगर अहाँ कोनो एहन पदपर छियै जतऽ अहाँ सार्वजनिक जीवन जीवैत छियै तऽ एहि चीजके गरिमा मेंटेन केनाइयो अहाँके जरूरत छियै आओर अहाँके करबाक जरूरी छै, कियाकि अहाँ एकटा सार्वजनिक जीवनमे छी आओर अहाँसँ बहुत लोक सीख सेहो लैत छथि आओर अहाँके देखैत छथि, प्रत्येक दिन अहाँके फॉलो कयल जाइए, तऽ ई जरूरी छै जे अहाँ अपन चीजके मेंटेन रखियौ। एहि बातचीतके हमरा लगैत अछि अहाँ सबके जरूर ई बातचीत नीक लागल हैत आओर जे गोटे मिथिला मिररके फॉलो नहि केने छी से फॉलो कऽ लिअ आओर यूट्यूबपर सेहो सब्सक्राइब करी ताकि हमसब एहन एहन विषयपर आओरो अहाँ सब लग एपिसोड दर एपिसोड लऽ कऽ आबैत रही आओर अपने लोकनि तक कोशिश करी जे हर विषयपर हर बिन्दुपर बात कऽ कऽ अपने लोकनि तक पहुँचाबैत रही। नमस्कार।